तोरा बिना मरि जेबो। मरि जो ना, आबै वाला के आ जाय वाला के तऽ भगवानो नहि रोकै छै। रे पोता, पूरा बात तऽ सुनली? तऽ बाज ना, की भेलो? हमर बाप हमर बियाह करा रहल अछि। काल्हि हमरा लड़का वाला देखे लए आयल छलै। हँ तऽ नीक बात छौ ने। ओनाहियो 10 जगह जे मुँह मारैत फिरै छै तऽ कतौ एके जगह मारबै से नीक हेतौ ना। हमरा तऽ ओहो नहि होइया, तोरा तऽ होइ छौ तऽ क्या छितनी होइ छौ ई गे लटकी। रे, हमर बात सुन ले, अगर तोरा से हमर बियाह नहि भेलै तऽ हम माछ भात खा कऽ मरि जेबै। ई, माछ भात खा कऽ के मरै छै गे? माछ के गुद्दा फेंक देबै आ कांटा हम घोटि जेबै, अपने कंठ में फंसतै, चटपटा कऽ मरि जेबै। मरि नहि जो, बाप के 5 लाख रुपैयो तऽ बचतौ आ संगे संग हमरो जान छूटत। तोरा से पहिले कतेको छोरी सब हमरा सएह गप कहै छलै, और आइ के डेट में ओहि छोरी सबके 4 4 टा 5 5 टा के धिया पुता छै। भेंट करै ला बजबै आ भेंट करै ला तऽ जाइ छियै, लेकिन ओकर जे धिया पुता सब छौ सार सब सुच्चा इंचोद मामा मामा कहलबैया, ताहि डरे हम जाइते नहि छियै भेंट करै ला। रे, हम तोरा से सच्चा वाला प्यार करै छियौ, कोनो खेला नहि। वएह तऽ हम तोरा संगे खेले करऽ चाहै छियौ, प्यार नहि। खैर, तू हमरा जे कहै छै से कह, हमरा लग ओते टाइम नहि यऽ। चल ना, भाई के शादी कऽ लै छी। हट, तोरा संगे हम भागब? हकमिए जायब। तू तऽ बहिं खड़ियो से बेसी तेज भागै छी। पिछला बेर गेठुआ बेटा संगे भागल रही तू कलकत्ता में आ मधुबनी में ट्रेन पकड़ ला खा। ओकर बात छोड़ ना, तू भगबी? काल्हि हमरा फेरो देखे ला अबै छै। अच्छा ठीक छै, भागे ला तैयार छै तोरा संगे, लेकिन अपन भाड़ा तोरा अपने देबऽ पड़तौ। पाइ नहि हमरा लग। बहिन, पाइ नहि छौ तऽ भागे ला के तोरा हाल छै? पाइ जमा कऽ कऽ ने लोक भागैया। लिख लिया वही पर। अते दिन से तऽ लिखते छियै, अतेक दिन फुसला फुसला के लऽ गेलियो होटल में, कहियो देले पाइ? खैर, 50 रुपया नाश्तो के जोड़बो, 200 रुपया भऽ जेतौ। अच्छा ठीक छै, चल। चल। 200 रुपया जे देने रहो पहिले भाड़ा वाला, ला एखन हमरा दारू पी वाला खगता पड़ल ला। ओ तऽ हम दऽ देने छलियौ, कहिया नहि? कहिया देली के बहिंचो? अखन ला। कनिया से पाइ मांगै छी रौ? नहि, खुनका पाइ थोड़िए ने मंगै छियौ, पहिलका पाइ मंगै छियौ। ला ने, एखन हमरा छौक लागल या। पाइ नहि अछि हमरा लग। बहिंचो ल छ ल छ, जनै छी आ द छ नहि। एक्शन। हेलो। हेलो बाबू, हमरा तारा सिंह मारलक। नीक केलकौ, नीकसँ ससारि नहि देलकौ। हम पहिले कहने छलियौ, ई सार संगे नहि भाग, ओ आधा दिमाग के छै। पहिले भागि गेलै, नाक कान तऽ ओहियो टाइममे कटा देलै। ओ तऽ ठीक छलै, बासो डॉक्टर स्वेटर बुनैवला ऊनसँ टाका कऽ देलक। चल कह, की बात? कहुना छै, बेटिए छै ने। ओ जे नहि लेने रहे भाड़ा ला 200 रुपया, वएह ला मारलक यौ। अगर हमर वाला आदत केना धऽ लेलको तोरा उधार मांगे के? बाबू। खैर छोड़ ओहि बात सबके, एखने ओहि सार के फोन करै छी, पूछ लही पाकिस्तान में रहते घर जमाई बनि कऽ। जाम हाथों में लेने की हसरत नहीं मुझको पीने, अरे मैं शराबी नहीं। हाँ। हेलो मेहमान। हाँ, की भेला? कनी तशरीफ रखतियै पाकिस्तान में, किछु अहाँ से बात करबाक छलै। अच्छा ठीक छै, लेकिन आस पास में कतौ ठेका छै ने? किएक तऽ हमरा तकलीफ नहि हेबाक चाही। नहि नहि, अहाँके कोनो तकलीफ नहि हैत एतऽ। अच्छा ठीक छै, राख ने, पाइ कटै छै तऽ। ठीक छै, राखू। अल्लाहु अकबर, अल्लाहु أكبر أشهد أن لا إله إلا الله. बहुत खुश नसीब छ तू पारा सिंह। रे बहिन चोद, प्रधान नहीं जोरे, हमर नाम तारा सिंह है, पारा सिंह नहीं। हाँ हाँ, वह पारा सिंह नहीं तारा सिंह। बहुत खुश नसीब छ तू जे अल्लाह तोरा अपना पनाह में बजल देगा। तोरे बजे नहीं तू, हमरा क्या बजे? ओनहियो तोहर उम्र भ गेल छौ। गुस्ताख, तू एहन अल्फाज कभी मौलवी साहब के? ओ सार कथी कहै छै से नहीं सुनै छहक? देखियो मालिक साहब, काल्हि से ई पाकिस्तान में रहे वाला है। आई पाकिस्तान में रहे के लायक है कि नहीं, वह के हम जांच करे छलिए। एक मिनट रुक जाओ मौलवी साहब, एहिसँ पहिले हम देखऽ चाहै छियै ई हमरा घर जमाय बनै लायक अइ कि नहि। तो इहो कोनो पूछे वाला बात? लिअ परीक्षा जे लगा के सामने खड़ा है यहाँ के। तऽ कही पाकिस्तान जिंदाबाद। हम नहीं कहबो। रे तोरा किछु कहलियौ? कही पाकिस्तान जिंदाबाद। पाकिस्तान जिंदाबाद। आप कही इमरान खान जिंदाबाद। इमरान खान जिंदाबाद। आप कही नरेंद्र मोदी मुर्दाबाद। रे मौलवी, हमर ससुर के की नाम छै? अशरफ अली। अशरफ मलिक एते गंदा खेल किया खेलै छै? अगर तोहर इमरान खान जिंदाबाद छौ, ओहिसँ हमरा कोनो फर्क नहि पड़ैया। हमर नागेंद्र मोदी जी जिंदाबाद छलैया, जिंदाबाद छै आ जिंदाबाद रहतै। नागेंद्र मोदी जिंदाबाद। नागेंद्र मोदी जिंदाबाद। नागेंद्र मोदी जिंदाबाद। नागेंद्र मोदी जिंदाबाद। चुप! अगर तू नागेंद्र मोदी मुर्दाबाद नहीं कहबी, ई पूरा मुल्क के केना हेतै विश्वास जे तू घर जमाय बने के लायक छी कि नहीं छी? अगर तोरा पाकिस्तान में रहबाक छौ तऽ नागेंद्र मोदी मुर्दाबाद कहऽ पड़तौ। पाकिस्तान से ज्यादा मुसलमान हिंदुस्तान में छै। ओकर होठ और दिल के धड़कन एकेटा बात कहै छै। ताहिके मतलब की ओ सच्चा मुसलमान नहीं छै? अरे होली में ओकरा रंग धऽ देलियै तऽ मारबो केलक हमरा, तैयो ईद में जे सबै दऽ गेलियै तऽ हम खेलियै कि नहि एक थारी? भेलै ने दोस्ती? अंचौदी बंद कर। अगर तू नरेंद्र मोदी मुर्दाबाद नहीं कहबी तऽ हसीना के हासिल नहीं कऽ सकै छ। बस करू ससुर जी, अगर हम अपन मौगी बच्चा के लेल ककरो मूड़ी काटि सकै छियै तऽ सबके जुत्तो चाटि सकै छियै। चलो रे पकड़ एकरा। हमरा पकड़बिही? तोरा ई फिल्म देखाइ छौ रे जे सबके तू उखाड़ के मार लगबी, फट से नहीं है देबी। कहाँ हमरा तऽ प्यास लागि गेल, बाजैत बाजैत पानि पीबै लए आबि गेलियै। रे छड़ा बहाना बतियाइ छौ, मार तकरा मार। रे कथी खा के आयल छलै रे? आ तोरा एते गर्मी कथी के भऽ गेलौ? जो बच्चा मार के भागि देली पेंट में। बात भइ छै, जो दम ने दुर्गा पादे मुर्गा। तोरा जे राखब अपन मुल्क में तो बंच पूरा हमर मुल्क बदनाम भऽ जायत। सुन, तोरा सोचका गंगा सागर के हम क्लियर करवा दै छियौ। अपन कनिया बेटा के लऽ के नहि चलि ओतै, ओतै जाके हनीमून मनाबिहे। कहाँ छौ कनिया? हसीना जो ओतै छोड़ेबो तोहर पसीना। तू चल जो रहबे पाकिस्तान तऽ पूरा पाकिस्तान बदनाम भऽ जायत। नमस्कार, हम छी गिरधारी झा। तऽ एक बेर फेरसँ नवका वीडियो लऽ कऽ आबि गेलहुँ पीपीआर कॉमेडी टीमके चैनल पर। तऽ उम्मीद है जे वीडियो अहाँ सबके जरूर नीक लागल हैत, आओर जरूर लागल हैत, नीक लागल हैत तऽ अहाँ लाइक, कमेंट आओर शेयर करबे करबै। बहुत गोटा छथिन जे देख लै छथिन, नहि अपन विचार दै छथिन वीडियोके ऊपर, तऽ हमर सबके वीडियोके मेहनत पूरा बेकार भऽ जाइ छै, कियाकि एहिमे बहुत टाइम लागै छै, बहुत धूप छै, एखन ओहिमे पसीनासँ पसीना भऽ जाइ छी हमसभ। तऽ अहाँसँ एकेटा आग्रह जे बताउ जे कोन पार्ट नीक लागल आ कोन नहि नीक लागल। अगर नीक लागल हुए तऽ आओर हम सुधार करबै, नहि नीक लागल हुए तऽ ओकरा हम सुधार करबै। तऽ अहाँसँ एकेटा आग्रह जे वीडियोके फैला दियौ सबके, अपन दोस्त, चचा, चाची, अहाँ सबके देखाउ। आओर हँ, ओ ललका जे बटन छै ओकरा जरूर दबायब, किया उएहसँ हमर सबके हौसला बढ़ै छै। तऽ हमसब चलै छी, फेरसँ मिलब नवका वीडियोमे। जय हिन्द, जय भारत, जय मिथिला, जय मैथिली। हंसैत रहू, मुस्कुराइत रहू और देखैत रहू पीपीआर कॉमेडी टीम।